जाबे तक हमरा ले छले ताबे तक देली, अब तो जीरा दाइक देबो बस। तो अखरा आब दै छी हम खाइ ला। खाइ ले, खो खो ना। रोज मोर मोर के हम घास आन के दै छियो तोरा आर के खिबै ला। खो कोच, दिमाग खराब करके राख दै छै। हमरा सबके दौड़त दौड़त अन्नी से ओन्नी कर, अन्नी से ओन्नी कर। हाँ। एगो जे है ओछरा अपन धऽ दही के अथी सब कर छिड़िया कऽ एकर दे झाड़ू मारि दही टुनकी वाली। देखता हरियरे हरियरे घास देने भैंसिया खाए ला, आ खाई तो हेबे ना करी चिकन मुहिया। दू तीन मुट्ठी राखि हुनका धऽ दै छियै, हमर भैंस खतै तक एकदम दूधगर दूध देतै। हे सब तीन कहीं के हुठराट मार जाइयो भी, एकरो सिखा के रखने ही की ट्रेनिंग कऽ के की। ले खा ले हाली हाली, न तऽ सौतीन देखते तऽ बाप रे बाप बुझते तेना पूरा सम्पत्तियो ओकर लूटि लेली तेना करते। बहारि लै छी ताबे अंगना घर। आ मारो तऽ एके रति भेलै। हाँ कथी पीते? कनि पानी धऽ देली बेसी कऽ, ओहो पीते कि नहि? सब दिन मार खाय वाला आदत जे लगल छै। ले पी गे में, आप वाला मुंह फुलेने छी, पी ना। कहै तो पिए ला, पी ना होता तो बाप के नौकर से दौड़ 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 के आबैत रहता। कहलकै छोट छोट डेग किया तऽ जड़ मचिए तैं, आ नमहर नमहर डेग किया तऽ भीन भेलिए तैं। बाप रे, जेना लगै छै 10 10 डिब्बा का घास रे पानि रे, आ जड़ में रहे तऽ एकटा का काम करे कोढ़िया फूटल रे। हमरा एगो बात नहीं समझ में आबै छै, अतऽ तऽ हम एक ढकिया दऽ के गेल छली घास, अतबे कनन के रहि गेलै? ई तऽ खेने नहि छै, एहिके मतलब अतऽ से लऽ के गेल छै कोई। खेने नहि छै तऽ डॉक्टर लग जाके चेक करबा ले ने खेना वाली। से तऽ अभी पता चलि जेतै, दूध के दूध आ पानी के पानी भऽ जेतै। हमहूँ देखै छियै ने। अच्छा ई छै की छै? हैं, हम एक ढकिया अपन भैंस के आनि के देलियै तऽ अतऽ कनन के एलै? ए मतलब एहन घास एकरे टा खेत में उपजै छै। दू मिनट आ मे हमर छै। जनकपुर वाली जे भरि दिना रना बनाय भैंसा खातिर बाद में घास काटैत रहै छै। 2 मिनट नहि भेल छै हमर एतऽ से गेला, आ से अब ओते घास खा लेता तऽ देखू अपन आँखि फोड़ि फोड़ि के देखू ना। हम कते नहि देखै झाड़ छियै, हमरा से बेसी जमान नहि लड़ाबो से कह देलियै हम। हाँ, ओना के नहि माने वाला छै। रुको, आइ हम अपन घर वाला के कही करब, आइ पंचायती ए हेबे बाप रे करतै। बाबा, हम अपन घर वाली के नहि कहबै, हमरा मुंह बैठे जवाब दे। हमर जनकपुर वाली एतै ने किस्ता में किस्ता या किस्ता बना दे तू। ये कोना छियै ये? कथी भेल ये? कथी लागिन मोरी मोगिया त चिचियाही या कारकुआ जी खा? ओइ जे हमरा लाइद में से सबटा एकरा घास चोरा के राबि लेलकै, तोरा दे कहै छौ जनकपुर वाली। अतः ए, हम अहाँके सुनू ना, देखबै छी आब। पनिये धऽ दे। हैं? देखबै छी। ए की भेल? चोरी बड़ी कर हल्ला लाज करै छह। शरम तऽ होइ नहि छै जे चोरी करै ए, छै। हाथ में अरे लट्ठा चला रे बाहरिया के जवान में ताला लगा, नहीं तो देबो हम। ए, ए। हम छोड़े वाली नहि छियै। आगे मगिया तू कथी लागी त कर कर छी गे? आगे मोगिया चोरी की करे भेलै लाज कहू ना। देखू अतः हम एक हे घंटा लिया, लऽ के गेल छलै हे लिया, घास। हे अब लिया। ओकर नाइट में जाके देखू, हे लिया। आधा से बेसी लऽ के चलि गेल छै। जाउ देखू। चलू। हमर बात के विश्वास नहि देखू। हाँ, इएह छै ए, सीखे लए रामलाल नहि भैया यहाँ सब नहि करै छह? अरे यहाँ सब कर जे तोरे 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 टा घास छै एहन दुनिया में। नहि राम, घास इएह नहि सीखे छै लए तऽ छै, हमर चोरी कन्या करे लागल लए। छै रौद में से चोरी करै छै अगर बुढ़िया। हे एकर बहुरिया बड़ सुपात है, चोरी भी करे है खाना। अगर बहुरिया ना सब दिन अपन मेहनत से करे छै, ककरो चोरी नहि करे ला जाइ छै। देखै छियै तऽ टोले टोले के जाइ छलियै एकटा घूरा चोरा के। ए, भौजी के समझाबै से नहि जा। से तऽ अपने करै छै तऽ दोसर के कहै छी। चोरी करते तऽ सोना चोरी करते, चांदी चोरी करते, धान चोर चोरी करते, यह घास चोरी करते। तोहर गोड़ तऽ सुकुमार छै ना, सुकुमार के लोग थोड़ी ए ना जाइ छै रामलाल रोड पे भैया, घास काटे पहिने ला। लाठी चोर फत्ती चोर तब बन तऽ बड़का चोर। हाँ, चोर ने बड़का डकैत बन नहीं गए। अपना डकैत। झूठ कहे, हमने चोरेलियै ये। गई जब चोरिए करे के छो तो अरे गई चोरबाबै छी किया कहाँ चोरी लिए रे गई रे एकर दिल चोरा ले, एकर मिल चोरा ले, एकर घर वाला चोरा ले, एकर बाध चोरा ले, एकर बथना चोरा ले। तोरा बहू के मुंह ने तोड़ देलियो एको बेर अथी। लाज त लगबे नै करै छै, घर वाला भगवे भगे हम संस्कार दै छै। छी। जिंदगी भर दुनू प्राणी के चोरी करबा जेल में जत्ता पिसा देबो। जत्ता नहि पिसा देबै, तोरा के पिसा देबै। हां, दूध के दूध पानी के पानी बह देतै, बोलाबे पुलिस के। ला जाइ छी। ना दही दूध खिया के एते मोटे नहीं, एको बेर गिर लियो लाज दुनू त घर वाला घर वाली चपा जाय। से त जाबे तक हमरा भीड़ विचार नै से भेल दूध छै, फाट ताबे लगबे तक दही। दुनू भैंस के छोड़ू ने, चोर के चोरे रहते ओहिना, जिंदगी भर ओहिना चोरी करते रहते। हम असगर के घर हाँ, के उड़ा दै छै, उड़ा दै छै। बुझली ना, असगर के मत घर में राजपाट करै छलियो। तू त सुकुमार छी ना, कतौ चल नै सकै छली। कार चलू। कुआ बेसी बजी त निमन नहीं कही बाजा दियो। छी, बीपी कार हाई कुआ, होते। कार कुआ त तू ही आ हेबी। बीपी हाई भ के मर एको रति शरम होइ छै चोर। छोड़, देखियौ लकड़ा ने। लकड़ा नै छलै हाथ में जे हमर चोरी कर। चिकन मुर्गी चोर मुर्गी के जे देख लियो जे हमर करनी। चोरी करके घास खिएतै ना, ओ ओकर भैंस बिसैक जेतै। जो भैंस बिसैक जेतै। आ जे तोहर भैंस कहियो लगबे ने करतौ। हमर लगै छै, लगै छै, लगै छै। हां, हम चोरी नै करै छै से हमरा कुछो लगतै। जे चोरी करके बकरी मर जेतौ, भैंसी मर जेतौ, घर जे के चोरी करने हेतै तकरे हेतै। सब में आगि लागि जेतौ, तोरी गाछ हाँ। सबे सूखि जेतौ। तोहर बाप कथी मर जेतौ। कौआ सब अपना देह मरै छै, अहाँ ओकरा देह मे नहि भिड़ू ने। अहाँ छोड़ू ने। भैंसुर कहि के हम छोड़ि देबै? अरे मौगी के देह में दम नहीं जा उछले जे हमर मौगी जे एको बेर चढ़ लेलको ए? पिस्ता पिस्ता भेल। मदर बाप रे बहुत खियने छै। हाँ। पिस्ता पिस्ता या ना त लाइ ना। भ जाय, भ जाय। हमरा हाँ, विचार दे या, एक बेर अब दही तो नहीं एक या, बजा। या, हम आबियो, आबियो। आबियो, आइयो। पटकि देबै। नहीं हम तोरा पटकी। छोड़ि देबो गे। लुखी नाथ में तेल का नो छोड़ ले तो ओ बाप रे, मारू ने, मारू ने। अच्छा अच्छा अच्छा, मर जेतै, मर जेतै, मर जेतै, मर जेतै। मारू ना, मारू ना। मार दियौ, कपार। अखना उड़ेक देबू दुनू घर। उड़ेक देबी। तोरा छोड़ देबो। हर मने झगड़ा छूटा। हाँ। हाँ, ले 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 ले। दही गरम चोरी वाली के। हेलो अले। लाज तऽ भेबे नहि करै एको रति। चोरी कर। अपन भैंसी के ऐठ खदी के छियाउ। चल चल। कत दिन से दुनू भैंसी जर में छौ, तखन ऐठे नै होइ छलौ। आब भीन भऽ गेल त सब कुछ तोरा ऐठ होइ छौ गे। हैं? दुनू घर वाला घर वाली सेहो कनि कनि खा लिअ। जोना तू हे छै भूखा ला जरल तोरे चाहिए। बाप रे हमरा बाप। के लोभ नै छै। रामलाल भैया की करै ले जर में हमरे टा कनिया काम करै कोरिया के देखियो अखन। से तऽ अखन तऽ समय बतेतै। हमे तऽ नया नया भीने भेल छै ने, समय बतेतै, सबके दिन अबै छै। चलू। चलू ने, अपना आरके कोन छै, हम तऽ अपन सुनू ना। मेहनत करै छी। ये नैहरा में जे एगो भैंस रहि गेल ओहो लाबि लेब, बढ़िया से पोसबै ने तऽ बेसी रुपैयो हेतै। आनू ना, जते आने के हमस गई तऽ काफी सब कुछ कर देबै तऽ। कते काफी रहतौ ने, जर में रहो तो 7 टा बीमारी एकरा हरदम बेडे पर। तोरा बहू के बीमारी हेतौ, तोरे बहू के मोटका बीमारी बीमारी हेतौ तोरा बहू के। चलू। आ तोरा पहाड़ जकाँ बेमार टीवी खाइ छी, लकबा भऽ बेमारी। तोरा होइ जा लकवा कोरी कुसरी सब फुटतो गे बजर खसौनी। हाँ, फरिया ले। तोरा से कम गाना गाबै छै हमर बुढ़िया। फरिया ले एगो कहियो तऽ जोर से। अगरा होइ छै जे बड़ अथी भए गेलै। टाटी बाप रे वाली। छोड़बै ने। ना, छोड़बो नै। चलू। चलू निर्लज्जी सब। अहाँ लेकिन छोड़लियै नहि, जे भेलै से भेलै। हम छोड़े वाली छी। नमस्कार। सादर प्रणाम। अपने सबसे विनती अछि कि हमरा सबके यूट्यूब चैनल रामलाल जी, रामलाल शो, रामलाल ऑफिशियल और मैथिली चांद के सब्सक्राइब कऽ लिअ और लाइक कमेंट शेयर सेहो करब और हमरा। हे, एकटा तऽ भूलिए गेलियै। कोन यौ? आ धीरज इंटरटेनमेंट। हाँ, धीरज इंटरटेनमेंट सेहो के सब्सक्राइब कर देब और हमरा सबके कॉमेडी वीडियो लगातार आबिते रहत और हमरा सबके मतलब जोड़ी के बहुत ज़्यादा प्यार आशीर्वाद देब ताकि हमरा और अनाहिते अगाडि अहाँ सबके इंटरटेनमेंट मतलब कॉमेडी देखाबिते रहू, अहाँ सब अहाँ सबके सामू लाबिते रहू। हाँ, अपने सब का आ रामलाल के कॉमेडी वीडियो जे छै से अपने सब शेयर जते करबै तते और नीक हेतै। गोर लागै छी यौ, अपने सबके प्यारसँ हम रामलाल नहि तऽ कतऽ। धन्यवाद।